तुमको बेच दिया हूँ 20 लाख में, ठीक बेच है? दिया है? मैं तुमसे कोई प्यार व्यार नहीं करता था। क्या बोला तुम? तू हमको बेच दिया? कमीना, कायर, हरामी। हेलो। हेलो। हाँ सर जी। हाँ हाँ बोलिए, क्या हुआ? आपको लड़की के बारे में बोले थे, क्या हुआ? हाँ सर, आप जो बोले थे ना लड़की के बारे में, हाँ जी, समझिए कि ओके है काम। तो कितनी उम्र के है? 16 साल की होगी तो ज़्यादा बजट देंगे, जितना ज़्यादा उम्र को होगा उतना कम बजट देंगे आपको। 16 साल की होनी चाहिए। नहीं नहीं सर, 16 बरस की है अभी, मतलब कमसीन है, जवान है, अच्छा है, देखने में भी सुंदर है। बस जितना पे बात हुआ था सर जी उतना हमको पैसा चाहिए, 20 लाख रुपया मुझे चाहिए। ठीक है, आपको मिलेगा, लेकिन 16 साल की होनी चाहिए, बिल्कुल मस्त। सर वो सब सब सही है, उसको हम प्यार के जाल में फंसा लिए हैं जी। वो पूरे मेरे पे फिदा हो गई है, बस उसको घर से भगाना है, घर से किसी तरह पुलहा करके भगाना, उसके बाद मैं आपको हवाले कर दूंगा। ठीक है? ठीक है, जल्द से भगाइए और लेकर आइए, जितना जल्दी आइएगा आपका बजट मिल जाएगा। ठीक है सर, ओके, रखता हूँ। Okay, bye bye. आब हमर काम भ गेलै, आब तुरंत हम लाखपति बनि जेबै। आब हमर काम भ गेलै। छोरी के फोन कऽ के बजाबै छियै आ तुरंत ओ सेठ हाथे बेच लेबै। 20 लाख रुपया मिलतै, 20 लाख। अरे लड़की सबके पटाए तऽ आसान बात है, तुरंत लोभ देबै प्यार मोहब्बत के तो तुरंत पटि जाए। लड़की सबके दिमागे कते रहै, बस छोटा सा दिमाग रहै, चुटकी में तो पटाबऽ। छोरी के फोन करै छियै। हेलो। हेलो। हाँ जानू, कहाँ हो? घर पे हूँ। आओ ना यार, मिलने का बहुत मन कर रहा है। अच्छा सुनो ना। हाँ बोलो। हम तुमको क्या बोले थे कि बैग उग लेके कपड़ा उपड़ा लेके तुमको आना। कहाँ जाना है यार? अरे हमेशा हमेशा के लिए हम लोग बाहर चलेंगे। भागने का प्लान है क्या? हाँ। रुको रुको, आ रहे हैं। अरे तुमको तो पता ही है कि गांव घर में प्यार करने वाले को लोग देखना नहीं चाहता, इसलिए हम चाहते हैं कि तुमको कहीं दूर ले जाए, अलग दुनिया में ले जाए और दोनों आदमी प्यार मोहब्बत खुल के करे। ठीक है जानू। आ रही हो? हाँ हाँ हम आ रहे हैं, जल्दी आओ। ठीक ठीक ठीक। जानू, I love you. आ गई। सुनो ना। क्या? कपड़ा हम नहीं ले पाए। ठीक। अच्छा। हाँ। कोई बात नहीं जानू, तुमको हम वहीं पे शहर में खरीदेंगे कपड़ा। चलो, हम घर छोड़ के हमेशा हमेशा के लिए हम और आपके साथ आ गए। अरे लेकिन हम समझ गए कि तुम हमसे कितना प्यार करती हो। पता है, मैं भी तुमको जान से ज़्यादा चाहता हूँ, मैं तुम्हारे बिना नहीं रह सकता हूँ, इसीलिए मैं चाहता हूँ कि तुमको कहीं दूर ले चलूँ, दुनिया से दूर। सच में? सच में। चलो चलो। बोला था आ रहे हैं लड़की लोग के पैसा लेके इंतजार में बैठे हुए हैं, यहाँ पर खड़ा है और आ नहीं रहा है। सर जी। हाँ बोलिए। देख लीजिए गौर से, माल कैसा है? माल तो ठीक है, 15-16 साल की होगी। तो ज़्यादा टाइम मत लगाइए, पैसा दीजिए, इसको ले लीजिए। ठीक है? ठीक है, ओके सर, लीजिए। पूरे पूरी 20 लाख है ना? हाँ पूरा 20 है, भरोसा कीजिए। ओके ओके, ठीक है ठीक है। हाँ जानू, अरे मेरी जान, तुम तो मेरे जिगर के टुकड़ा है। कहाँ? कहीं नहीं, बस ये लीजिए। अरे कहाँ जा रही हो तुम? कहाँ जा रहे हो? मैं घर जा रहा हूँ। और कहाँ जा रहा हूँ? तू घर जा रहा है? हाँ। ये क्या बोल रहा है तू? मैं सही बोल रहा हूँ, मैं तुमको बेच दिया हूँ 20 लाख में, ठीक है? बेच दिया है? मैं तुमसे कोई प्यार व्यार नहीं करता था। क्या बोला तुम? तू हमको बेच दिया? कमीना, कायर, हरामी। तो मेरे मेरे जज्बात के साथ खेला है रे, तुम्हें जितना नहीं अरे मेरा तो काम ही यही है, पता है? मैं 18-20 लड़की को बेच चुका हूँ। मेरा तो धंधा ही है कि प्यार के चक्कर में, प्यार के जाल में मैं उसको फंसाता हूँ, ऐसी सप्लाई करता हूँ, बेचता हूँ। ले जाइए सर जी, इससे पहले ज्यादा देर हो जाए, ले जाइए उसको पकड़ के। तुमको छोड़ेंगे नहीं। चलिए आप, नखरा मत कर, ले जाइए सर जी। हाँ चलिए आप। अरे हम पैसा हरामी तुमको अच्छा नहीं करेगा भगवान। अरे चल जा, अच्छा क्या नहीं होगा, ले जाइए सर जी इसको। अब तुम्हें हम विदेश ले जाएंगे, कैसे नहीं जाएगी? हम तुम्हें 20 लाख देकर खरीदे हैं, कैसे नहीं जाएगी? सर जी ले जाइए, ज्यादा समय मत लगाइए। कैसे नहीं जानते हैं, हम 20 लाख दिए हैं, खरीदे हैं, हम तुम्हें अब विदेश ले जाएंगे, वहाँ पर चलिए। जाइए सर जी, अरे चलिए, हम 20 लाख रुपया देकर खरीदे हैं आपको। नमस्कार, प्रणाम, सब गोटे के प्रणाम करै छी। तऽ ई जे कॉमेडी देखलिए हन, ई बुझियो एक लेखे घटना के आधारित है, सच्ची घटना पर आधारित है। हम सब मनोरंजन करे के लेल बनबै छै, लेकिन एकटा बुझियो कहानिए है। देखै छियै आइ काल्हिमे गाँव समाजमे लड़का लड़की प्रेम करै छै, प्रेम के जाल में फंसा के लोग ओकरा बेच दै है, विदेश सप्लाई कऽ दै है, ओकरा जिस्म के साथ खेललक, ओहिके बाद छोड़ि देलक। बहुत कुछ होइ है लड़की के साथ जकरा झेले पड़े है। तऽ एहन काम कभी नहीं होइके चाही। अपन अपन बाल बच्चा पर ध्यान दी कि हमर बाल बच्चा कहाँ जाए है, की करे है, नहीं करे है, हमेशा निगरानी करते रहू। अगर नहीं ध्यान देबै तऽ एकर परिणाम बहुत बुरा होत। ताहि दुआरे ई वीडियो के माध्यम से हम एकटा सीख देलहुँ हन कि ई वीडियो में केना दर्शायल गेलै हन ई सीन के। ओतबे नहीं, my बाप तऽ ध्यान देबे करै छथिन, एहन कोनो my बाप नहीं होइ छै जे अपना बच्चा पर ध्यान नहीं रखै छथिन, लेकिन साथ में जे भी लड़की, खास तौर पर लड़की के लेल ये संदेश, कोनो लड़का के चक्कर में जे फंस जाय है, फंस जाय छी, भरोसा क लै छी, से नहीं कल करब, ओते माने परख के प्यार मोहब्बत करब, और प्यार मोहब्बत उतने तक माने करब जते तक चले वाला हो, नहीं तो जे घटना अखन देखलिए हन वीडियो में वो अहों के साथ भ सकैया और होय छै, कहीं ना कहीं होय छै ई सब। त तैं दुआरे आइ काल्हि के लड़की सबके देखै छी जे आँखि मुनि के प्यार पर भरोसा करै छै, एते भी भरोसा नहीं करू जे एक दिन अपने जिंदगी अपने हाथे बर्बाद सब भ जायत। ताहि दुआरे गार्जियन जे कहै, गार्जियन के बात हमेशा मानल करू। गार्जियन अपना बाल बच्चा के लिए कोनो खराब नहीं कहै है, नीके कहै है। ताहि दुआरे अपन अपन गार्जियन के बात में रहू। चलू हम सब विदा चाहै छी के साथ। जय मैथिली, जय मिथिला।